कोइ नहि छै अङ्गनामे। ए बुच्ची एतऽ छौ, हले ई लताम खा लिअ। कहलियै कि हम जाइ छियौ कनि हटिया, हटिया लगल छै ने, सोम छियै ने, तऽ हटियामे जाइ छियै, तरकारी आर किछो नहि छौ। ले तऽ हम जाइ छियौ बुच्ची, तरकारी आनि देबौ की। आ तोरा लए झिल्ली कचरी नेने एबौ हेतै। आ सोदहरि लए के तऽ ओकर बढ़िया हमर सार हेतै ने, हमर सार। तऽ माछो खेतै आ दादियो जे छै जे कहने तोरा भौजियो कहना हेतौ से। हाँ भौजी। ओकरो पेट में बच्चा छै, ओकरो मोन हेतै खायके, तऽ हम जाइ छियै नाना एबो की। जो नाना आबि या झिल्ली और किछो लेबू तू? नहीं नहीं लेबो, और कुछो नहीं। आ या तो दादी के मसाला तसाला पीस के राखे ले, सब कुछ ओरिया के राखिह, बुझली? हेतै। आ तऽ हम जे छै से माछ, आ कोन माछ लेबी, गरे कि कॉमन? कॉमन लिहे। कॉमन खाइ छी? हेतै, लिअ। आब दादी जे कहै छै ओ गरे ले ले। आब दादी कहै छै तऽ वएह लए लिहे की। हेतै, ले तऽ हम गरैये लए लेब। ल सब कुछ ओरिया के राखिए बुची। है तो जाए तो हम मसाला पीसे ले। ल पूजा गए पूजा। हाँ दादी। गे पूजा। हाँ। आ जाइया। की भेलो? मरे भैंसी कतऽ गेलो? गेलो झोरा ला के हटिया। कथी करे ले? तरकारी आने ले, और काल्हि कन्ही माछ लेल तऽ वएह गेलो माछ आने ले। और भौजियो खेतलो माछ के, ओकरो मन लगल। और तऽ वएह गेलो आने ले। कहलकै मसाला पीस के राखि देल दादी। हमरा? हाँ। तोर माय कतऽ गेलो? घर से खेत दिसन गेल छै। बोला माता के, बोला के घर पे के बोला मसाला पीसे ले। की जाने आब कोने गेलो, नहीं देखने छियै। तऽ हम देखल रहै छियै मसाला पीसे ले, हम देखल रहै छियै से ओकरा हमरा अढ़ाबै ले। बड़ तोर घर छियै, बड़ तोर तोर घर अढ़ाबै ले। जना से आयल तना से हमरा अढ़ाबै ले। हम बूढ़ लोग एना एना के जब मसाला पीसे ले ई सब कम भक्ति सब कहाँ के जो माता के बोला है हमरा फेर पीठी झाड़ि देबो। हमरा की जान दा मम्मी कतऽ गेलै। जल्दी बोला हमरा घर में जाइए ठुन कैले। योगा रहै छै, बेपता भए गेल माता। देखी ना तऽ मोबाइल देखै छै। बना ने खाली टिकटॉक, हमरा सबटा मारै छै। के मारलक होगा? गेलो भाईजी माछ आने लाटिया, दादी कल के मसाला पीस के राखल तऽ दादी मारलक हमरा। कथी ले मसाला पीस नहि पीसली ताहि दुआरे? कहै माता कतऽ गेलो माता, अपना रहै छै टिकटॉक। हबै कहियो तऽ टिकटॉक नहि बनाइ छलियै, आइ काल्हिमे देखै छियै लोकके बड़े टिकटॉक बनाइ, तऽ हमहूँ देखै छी पिन्ह ओढ़ि के आ सब किछु चिकन चिकन, कहलियै दू चारिटा टिकटॉक बना लै छी। हम जाइ मसाला पीसै ले। नहि, एकटा बात कहतऽ, हम अङ्गनामे एक रत्ना नहि रहै छौ तऽ अतबे रामा रहैत झंझट होइ छौ। आँय, ई छोटका छोटका काम खातिर नहि आ ओते टाके गधा सनके जे भऽ गेल छी से ततबो नहि करऽ सकै छी। आँय, चुपचाप जो जो ने जो ने, ई गधा सनके भऽ गेल छी, जे कहै छौ से कर गे। जहाँ हम किछो एक रत्ना मोबाइल चला लै छी कि आइ आँखि गड़ल रहै छै ओतै हमरे मोबाइल पाइ गड़ल रहै छ। बूढ़ सूढ़ भेलौ, एक रत्ना कहै छै चिकन देखम, आ जहाँ देखते मात्र ओकरा अथी भऽ जाइ छै। निकल निकल जो, जे कहतो दादी से करिया, निकाल तऽ से। हम दादी ना पीछे मजला तोरे बोरो घुरि के नहि आइ ह तऽ जो भाग। कोन किया कहलक ह, भाग जो तऽ से। चारिटा टिकटक बना कऽ राखि लै छियै डराकमे आ कखन तो कखन तो हालैत रहबै। हमरा देखऽ ने तऽ कहै छै कि मतलब कतेक बूढ़, कने मने तऽ जमाने छियै आ तबो कहै छै कि एकदम से आ बूढ़े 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 कहि कऽ जेना लगै छै हमरा पूरे बूढ़े बना देने यऽ। तो न किया गेले माछ लावे मसाला पीसल कली सही मार लगे नहीं ने पता सुन के सुनाम से हमरा क्या बजिए हमरा सुनाल रे सब। कथी कहै छियै? उठने हो, कथी कहै छियै कहू ते। गाना माछ लावल गेल मसाला पीसिए। अहाँ कथी करै छी? हम मसाला पिसबै ते जाओ ने। नहीं गए, जानो नहीं गए। फेर हमर दिमाग खराब भऽ गेलियै अहाँ से। जाओ एतऽ से, निकलू अहाँ से। जानिए एकदम अहाँके कहलू ने, जाओ निकलू एतऽ से। नहि छौ तऽ छुट्टी हमरा कथियो करै के। माछ खाइ ले साहेब कथा मार खाइ छियै हम ईटा। जेबै तऽ से। नहीं तो बुढ़िया के कहो चल मजा बुढ़िया पे डाल लाने अपना मार। की भेलो रे? की भेलो? माँ मार लगे, भौजियो मार लगे, तू मार लिए। मारै छौ सब गोरा तोरा कथी ले? मसाला पीस देल कहै छै ताहि ले। तू टहल लगबै छी सबके मसाले पीसै ले। तू तऽ गाली जमा के गया। मातर की करै छलो? मम्मी रे टिकटॉक बनाए। ले चुप, ले चुप, ले चुप। चल अपनो के मसाला पीस हम ककरो न कही, बुझली ने? ने रे माछ खाइल नहीं देबै एको टिक ने। आ भौजाइ कथी करै छलो गऽ? तू तऽ पतल चुटकी कहली चल तऽ मारलको। माता टिकटॉक चलबै छौ तऽ भौजाइ यो टिकटॉक चलै छौ। चल अपनो के मसाला पीस ले चल। लेकिन ककरो देबै माछ खाइल। अरे मुर्गी कोन में के बैठल छै? के माछ गे? कथी भेलो रे? एतऽ कोन में की करै छी? अरे कतौ नहि हमर पछाड़ी कोइ। ए मतलब जे छै तोरा बूढ़ भए गेलियै, नाक लगले छ, पुतोह चलि गेलौ, ओ पुतोहके जे छै से पेटमे बच्चा छौ, आ पोता पोती खेलेबही आ तू टिकटॉक अखनी बनबैते छी। एकटा दूटा तऽ कहियो काल बना लै छी। हँ ले ले बना लै छी। हर समय तऽ देखैत रहै छी टिकटॉके आरमे आ लटकल। कोना के नहि हम कतौ बैठल छी तोरा आरके नजर कोना के चारू दुनिया हमरे पर गड़ल रहै छौ आ खुलि जाइ छौ माछ। माछ लए के एलियै यऽ, जाइ छै देबै। तऽ जो ने दियै कनिया के बना दे। सुन ने, कहै छियै एकटा गप। पापा नहि छौ, माछ रखै नहि छै से कहै छै। ओहिनंगे बजैत रहै छै। कनिया बुढ़िया के खाइके मोन होइ छै, पेटमे बच्चा छै, सात रंग के मोन हेतै, आनि कऽ नहि खेतै? हँ तऽ खेतै ने। एकटा आओर गप कहै छियौ कि दादी माछ खाइ कऽ पापा कहतै ने, पापाके जे छै से अनिल अंकल ओतऽ छै गाड़ीसँ अथी मारै छौ ने ये तो, तऽ ओकरा कहि दियौ अंकल आबऽ आबऽ। हैया याद छै की तऽ इहो ई पछुआ ना फुरैत रहौ माछ। पछुए ने नहि माछ के दल पड़िते सुंघ उ सुंघारी लै लए आबै छै। हँ वएह जे छोड़ दे जो, ओकर बात छोड़ दे जो जो। जेतौ तऽ कहि दिही, कहतौ की एलै भौजी तोरा कहतौ, कहै कि तरकारी छै माछ नहि छै, हमरा देख गेल रहै की नहि। कहबै नहि लेलकै। हँ कहै माछ नहि जो लेलकै। हम एकेटा टिकटक बना कऽ आबै छी। ठीक या ने माँ भाय हम टिकटक एकेटा तू बनेने बनबैत रहै छी। ले एकटा बना ली या। ले जो जो। कतऽसँ किया ने गेलियै, देखते रहै छै जेना बाप तेहने बेटा, कखन तो नहि देखऽ सकै छै। केना छै बुझायल खबर? ठीके छै बौआ, ये कने कने कहली देखली बेटा लाल के हटिया पर माछ किनैत हम। दूर कहाँ माछ लेना छै, पैसा छै। ओ हमर घरवला बकलेल है, एकोटा पैसा कहियो दै छै निकालि के? ओ तऽ तरकारी एक झोरा लेलकै। हम हटिया पर किनते देखलियै, केला झूठ बजे मन खा लेते रह, झूठ बजे बात रे। अहाँ किया खेबै? अहाँ तऽ सदिना दिन राति माछे माउस खाइ छी, तऽ कहियो एकटा बूटी हमर बेटो बेटी लए दै छियै जे साँझियो रहत तकर अथी? ए तऽ हमर खा लेता नील कहाँ से लगला के। अहाँ किया खेबै? बाप रे, बुझली भौजी अहूँ के। जाउ ने यहाँ जाउ। अङ्गनामे। तू ये परानी खा भरि राति ढकरावा सुतब और है कथी? तहन किया ए, अपना तऽ दिन राति माछ माउस बना कऽ खाइ छै, तऽ हमर बाल बच्चाके एकटा बूटी कहबे नहि करै छै। जाइ छै ओकर बेटा बेटीके दऽ आबै ले। ओते मुर्गा फार्म खोलने छै आ मुर्गा ओते छै, से एकटा बूटी देबे नहि करै छै कोइ हमर बेटा बेटी ले। आ एकरा हमर बेटा 1 किलो माछ कीन कऽ कीन लए गेलै आ ओतऽ हटिए पर से ई पछोड़ धने एलै। आँय, एहनो होइ छै दुनियामे? तऽ कहै छै खेनहरवा। बुची कोना छी? पूजा, पूजा गे। हाँ भाईजी। और मर बैठल छी, मसाला आर नहि पिसला? नहीं, दादी ओने कतऽ ने गेलै, आबै छै तऽ पिसबै। ए हैया ले, एहिमे का माछ आनि देने छियौ। दादी कोना गेलो? बाड़ी ताड़ी ने गेल छौ? गेलो गाय घर करै ले। ए गाय घर करै लए गेल छै। अच्छा ठीक छै, माछ के नीकसँ कर लगाया, तोरा नहि होइ छै लगायल। दादी, दादी, हैया हैया दादी, दादी। हाँ। माछ आनलियै बुझली। हाँ। ए, ओकरा जे छै एकरा छोड़ी के नहि होइ छै बनायल। ओहि बिना जे बनेने रहै करे ने नीकसँ लगन रहै तेलमे। एकरा जे छै तू अपनासँ नीकसँ तरिह माछके। आ अथी केलही? कथी? मसाला आर पीस देने रही? आ पिसबै कि? माछ आनने छलै, मसाला पिसतै? तऽ ले आब ओना जे छै से पाछू पाछू जे छै से हमरा अनिल काका नहि छौ, ओहो हटिया पर हमरा किनते देख गेलै माछ, से पाछू पाछू आयल रहै। हम तऽ चलि एलियै ने। आ माँसँ की बात केलकै नहि केलकै, आ फेर ओहो ने चलि आबू। ओकरा अपना अङ्गनामे बनै छै, दै छै कहियो? नहि दै छै। आ से देखलकै किनैत कि चलि गेलै। हाँ तऽ एलै तऽ कथी भेलै? खेतै तऽ की हेतै? घटि जेतै? नहि देबै हम। ई अपना अङ्गनामे देबै ने, ओहिना खस्सी काटना रहै से कथी लए दए आबै छै दुइयोटा पीस या बोलेतै, से तेहन राड़ छै उ। आ तू कहै छी खेतै तऽ की हेतै? हाँ ले, हम माछ बनबै छी, जो। ले। आ कोना छै, कोना बुच्ची, कोना छौ गे? उ भौजी सुतले छ? हाँ, मारलको हमरा बहुते। के भौजी मारलक? तऽ। रुक ता, हम ओकरा देखा दै छियै। जो देखबी आ कथी देखेबी? चल दादी, माछ बनेबै। न चल न कल दिसन।